आगे छै ई टोला नहि छै इएह टोला छियै। तऽ मालूम छै पक्का? हँ। ये कुटुम एना सुन कनी। कनी खेबै सरकार यौ? सरकार खरी सब नहि चाही हमरा। रामफल खतबे के घर कोन छै से कनी बताउ न। सरकार ये कोठा वाला सामने में छै। हाँ। हाँ। हाँ हाँ, चलो अबै छी। अपने लोगन का कोन काम रामफल खतबे से? हमर हुनकर एगो लड़का जवान तुवान छै यौ। अच्छा, तो अच्छा। उनके देखै लए आयल छियै। अच्छा, कोन गांव से अहाँ सब भेलियै? बिन दखलपुर के छियै। अच्छा चलू चलू कुटुम, वो हमर मिता छियै। चलू वहाँ, चल चल चल, आओ आओ, दलान पर बैठू। वाह रे जो। अया यहाँ दलान छै, आओ बैठू बैठू। बौआ सब कनी जाजिम कुर्सी मंगाउ तऽ। आओ आओ एतऽ आओ, एतऽ बैठू, एतऽ बैठू। सरकार कुर्सी लगाओ, जाजिम बिछाओ। बौआ सब लगाओ तऽ। हाँ, बिछाओ आराम से। हाँ, एतऽ बैठू, कुर्सी लगाओ तऽ, कुर्सी सब लगाओ तऽ। भैया कुटुम मेरे ले एतऽ लगाओ। आओ बैठू सरकार, अपने लोगो बैठो। बैठ बुआ बैठ। बैठू बैठू, अहाँ सब बैठू। हम बूढ़ सूढ़ छियै, इएह हमरा छै। हाँ हाँ, अच्छा ठीक छै, बैठू, यहाँ पर बैठू। अपने लोगन बात करे जा जाओ, हम रामफल के बजना आबै छी। हाँ हाँ, जो बा बजना है जो। रामफल छौ यौ, कतऽ छौ? दरवाजा खोल के रे। अरे रामवीर र। हाँ हाँ। कतऽ बिला गेली र? अच्छा। पशु खानो में नहीं तोरा देखैत रहियो। अरे उ सब छोड़ छोड़ छोड़। की बात छै र? तोरा बचवा के देखे ले आयल छौ। चल तऽ। हाँ हे, नगद सब बढ़िया से कही एकदम। ऐसा जोर से नहीं बजै। अरे नहीं बजै छी तो कही नगद जोर से, हम तोरा पीछे पीछे छौ, तू चल चल। नमस्कार। नमस्कार नमस्कार। बैठू बैठू। बैठे जाओ, बैठ रामवीर जाओ, बैठू। बैठे छियै, बैठू बैठू, हम बात करू कुटुम से। हाँ, बैठे रहियो। हाँ बात करू। एना छै, कुटुम सब बैठल छथिन, ठीक छै? तब तू जा, चाय पानी के व्यवस्था कर आ लड़का के सेहो कहियो तैयार होइ लए। आ तने हमसब हिनका से बात करै छी बिन दखलपुर वाला से, की केना छै। ठीक छै, तब तू जा। अच्छा ठीक छै, हम एलहुँ एलहुँ, तुरन्ते एलहुँ। लेट होइ छै, हम जेबै कनी। आउ पानि सब लऽ कऽ जल्दी आउ, लेट भऽ रहल छै। पानि दियौ हिनका। दियौ बौआ सब। पानि। एगो गिलास और नहीं रहल न? बूढ़ सूढ़ छियै ताहि दुआरे। हाँ, ठीक से पानि। बौआ बैठियो, पानि पीबियौ। इएह लड़का छी, देखियौ आबि रहल छै ये ई साइड। आ बैठऽ दियौ, बैठऽ आओ, दियौ। तब बैठू। आओ। बैठ, गोर लागियो अपने, गोर लागियो हिनका से। ए राम ऊपर बैठा न। ऐ रह दियो हम कतऽ। आबऽ तऽ आबऽ मिता, अपना आर कतऽ आबऽ। आ नहीं, रह दियो रह दियो। अच्छा आबऽ। देखियो। लड़का देखियौ, लाखों में एक चीज हमरा गाँव में सबसे ज्यादा पढ़ल लिखल इएह छै। आ एतेक ज्ञानी समझदार बच्चा कोइ नहि। फर्स्ट डिवीजन से पास करना छै मिथिला यूनिवर्सिटी में। सुनाइ मे आयल रहै ताहि दुआरे एलियै ने हम। आ बढ़िया कमाइ छै, कमेबो बढ़िया करै छै पढ़ि लिख कऽ। ई अखन मद्रास में रहै छथि, ऑफिस में कंप्यूटर के लोग चलबै छथिन बैठ कऽ। हमसब तऽ मूर्ख आदमी ओते हमहूँ बुझै सब इएह भेलै, मूर्खे सूर्खे बुझलियै, एना एना कहि कऽ टिपै छै तऽ बहुते पैसा मिलै छै। कमाइ छै। सबसँ बेसी पढ़ल हमरा टोलमे। देखियौ आब सामने मे अछि, अहाँ सब अपना हिसाबे बुझि सकै छी, पुछियौ। बूढ़ सूढ़ भेलै, हमरा की हम पूछियो अपने का। पूछो पूछो बाबा, अपने पूछो। नाम की भेल बुआ? लेमा तऽ ओ एना वाला फोटो नहि लै छै मोबाइल, तऽ लेने ने गाँव मे देखै है। लऽ लिअ, घर पर देखेबै। हाँ, लऽ लिअ। देख लेतै गाछ। बैठ ले बैठ ले बैठ ले बैठ ले, आउ न। हाँ ठीक छै, एतौ से बढ़िया छै। अपने लोकन के लड़का केहन लागल? हमरा तऽ बढ़िआँ छै लड़का देखैमे। आगे के कनि कार्यक्रम कहबै तब ने हमरो आरके हेतै। रामफल कनि कहियो जे सब छै से। तो देखियो, एना तऽ हम लेन देन कुछो लै नहि छी। अहाँ अपन बेटीके खुशीसँ जे दए देबै, AC, fridge, VCR, LTD, washing machine आ उ घपाती गाड़ी आ 2 लाख टका नगद, मात्र ओतबे। अहाँ एना बजै छियै तऽ हमरा आरके तऽ गर्दने कटऽ पड़तै। कनि देख समझ कऽ बजियौ ने की केना छै। राम वृक्ष कही तऽ देखियौ, लड़का के पढ़बै मे मेहनत लगल छै। अहाँ बुझते छियै, काल्हि के जमाना मे कंप्यूटर ककरो नहि अबै छै। लड़का कंप्यूटर पढ़ाइ पढ़ि कऽ बाहर मे एते मुट्ठा कमाइया। हमरो बचिया छै, हमरो बचिया छै ओते बुधियार, हम तऽ आइ काल्हि मूर्ख छी, हमरो देखियौ। बचिया छै। रामफल ठीके कहलक, पढ़बै मे कनि लगल छै खर्चा। 2 लाख टका, एगो बढ़िया अपाची भमिया वाला गाड़ी, लड़का अपन जेतै ससुरार अते घर। रुपैआ नहीं चाहिए, अपाची गाड़ी ई सब जे देथिन उएह में हम खुश छी। एकरे कहै छै संस्कार। एकरा जहन सोच रहतै सब लड़का मे तऽ हमरा जाइत लड़की के बाप के नहि गला पकड़ऽ पड़तै आ नहि हमरा आत्महत्या करऽ पड़तै। एकरे कहै छै। नहीं चाहिए, जे सब लड़की वाला देथिन उएह में हम खुश छी। आ तू की बजलिही? तोरा जे मुट्ठा का मुट्ठा रुपैआ जे दैत रहियो घटना मे, इएह दिन देखबो के लेल? आ जे खाइत रही होटल मे खाना, आ मुर्गा के टांग आ मोटा गेल छी ते कथी ला पढ़बैत जे रहियो एते आ एहन जे बनेलियो, तऽ इएह दिन देखबै के लेल? तोरा मे खर्चा नहि लगल छै जे तू कहै छी हम दहेज नहि लेब? आँय, दहेज लेबही तऽ बियाह करेबो न तऽ कुमारे रह। ए, अहाँ किया नहि गेलियै यौ? एनाहिते होइ छै। हमरा खर्चा लगल छै एकरामे, अहाँ किया नहि देलियै हन? आ नगद लेबै? नगद? हम नगद कहाँ लै छी? हम तऽ कहलहुँ हन, अहाँ सबके जे खुशी से देबै तऽ हम तऽ कहिए देलहुँ, सबटा सुनाइए देलहुँ। एहिमे नगद वाला बात, एनाहितो नगद वाला बातो नहि करू हमरा लग। हम एहि सबसँ साइडे रहै छी। बदनाम हम करै छियै, तू यहाँ बुझै छह? हैं, दहेज दहेज नहीं चाहिए। आँय? हाँ। तोरा पढ़ल दहेज नहीं चाहिए। ना, दहेज लेबही तऽ बियाह करबौ, नहि तऽ कुमारे रहि जो। किया एना क्या कर? दहेज नहीं चाहिए। लड़का कतऽ छौ? ए, ए, अहाँ सब कतऽ छियै? अहाँ सब कतऽ छियै? ए, आउ ने, आउ। ओए, ओए, बैठो, चलो तऽ सब। आ देखो, तू दुनू लड़का कनि तोरा कुटुम्ब में भागलो चल गेलो। ले नगद एते मुट्ठा, एते मुट्ठा ले। कुछ नहि करलको छोरा। छत्ता तऽ भूलि गेलो। अरे बस छोड़ रो छत्ता के छत्ता। ए, छत्ता चलो। मार। चलो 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 चलो। जिया है बिहार के लाला, जिया तू हजार साला, जिया हो तू घोर बवाला, जिया तू हजार साला, जिया तू हजार। तनी नाची के, तनी गाई के।